और ई छै मोहन बाबा मंदिर सिरियापुर। सबसे पहले अहाँ सब गोटे के दर्शन करा दै छी मोहन बाबा से। तो चलो अहाँ सब गोटे दर्शन कऽ लिअ मोहन बाबा के। और सब गोटे जे छै कमेंट में फिर से जय मोहन बाबा जरूर लिख दियौ कि 1968 में एक मंदिर के निर्माण भेल रहे और दोबारा से जे पुनर्निर्माण 3/11/2024 के फेर से भेल, जे कि बहुत ही खुशी के गप छै। मोहन बाबा मंदिर के कैंपस में जे छै राम दरबार सेहो छै। एहिठाम बड़ा जंगल छलै, बाबा के कोनो जगह ठौर नहीं छलन, बढ़िया एक खोपड़ी छलन। हमर पिताजी द्वारा एहि मंदिर के निर्माण 1968 ईस्वी में कयल गेल छलै। मंदिर बनला के बाद बाबा हमारा एतेक विख्यात भऽ गेलखिन जे एक गांव की 100 गांव के लोग अखनी ठाम अबैया। अहाँ सब गोटे से इएह कहब कि मोहन बाबा के वीडियो छै तऽ अहाँ सब गोटे शेयर टा जरूर करबै। की हाल चाल अहाँ सब गोटे के, हम गोविंद सनो पिथला पेज पर बहुत बहुत स्वागत कर रहल छी। अहाँ सब गोटे से एकटा चीज कहब कि हम आइ छी मोहन बाबा कुटी पर और अहाँ सब गोटे से कहब कि कमेंट बॉक्स में जय मोहन बाबा जरूर लिख दियौ। पिछला बेर हमी जे छै मोहन बाबा के ऊपर ब्लॉग बनेने रही और ओहि ब्लॉग के जे छै अहाँ सब गोटे खूब देखलिए, खूब प्यार देलिए और खूब शेयर केलिए। ओ ब्लॉग के जे छै लगभग 50,000 आदमी अहाँ सब देखलिए। तऽ आइ फेरसँ हम जे छै मोहन बाबा कुटी पर छी और मोहन बाबा कुटी पर जे छै एकटा ब्लॉग बना रहल छी और अहाँ सब गोटे के देखायब कि मिथिलांचल के एकटा बहुत ही प्रसिद्ध और बहुत ही सुंदर मंदिर छै और बहुत ही चमत्कारी मंदिर छै। हम अभी छी सिरियापुर में। सिरियापुर जे कि बासोपट्टी प्रखंड के अंतर्गत आबै छै, मधुबनी जिला के अंदर आबै छै सिरियापुर एकटा जगह, वही जगह पर छी और सिरियापुर में मोहन बाबा के मंदिर छै। तो चलो एहि ब्लॉग में अहाँ सब गोटे के देखाबै छी मोहन बाबा के मंदिर। अभी जे छै अहाँ सब गोटे के हम मोहन बाबा के मंदिर देखा रहल छी। और सबसे पहिले जे छै एकटा चीज अहाँ सब गोटे के बता दी कि मोहन बाबा जी के मंदिर जे छै ओहिमे बदलाव भेलै ने और फेर से जे छै पुनर्निर्माण भेलै ने। पहिले जे मंदिर छलनि मोहन बाबा के ओ कनि मंदिर छोट छलै, एहि बेर देख सकै छियै मंदिर के हाइट जे छै सेहो बढ़ि गेलैए, मंदिर बड़का भऽ गेलैए, देख सकै छियै। और मंदिर के पुनः निर्माण करायल गेलैए। मंदिर जे छै सन 1968 में मंदिर के निर्माण भेल रहे और एहि मंदिर के जे छै फेर से पुनर्निर्माण भेल जे कि 3/11/2024 यानी 3 नवंबर के यानी काल्हि के दिन जे छै मंदिर के पुनर्निर्माण भेल और फेर से जे छै मोहन बाबा अपन स्थान पर विराजमान काल्हि भेलखिन। ई देख सकै छियै दान पेटी छै जे कि देखै छियै कते बड़का दान पेटी बनायल गेल छै। पहिले अहाँ सब गोटे देखै छलियै कि दान पेटी एहि कोन में रहै छलै एहि जगह पर, लेकिन आब जे छै दान पेटी सेहो बहुत बड़का बना देल गेलै। देख सकै छियै कि दान पेटी कते टा के दान पेटी छै और एहि मंदिर के जे छै फेर से पुनर्निर्माण कयल गेलैए। देख सकै छी कते भव्य रूप से जे छै मंदिर के बनायल गेल छै से देख लियौ। और एहिमे जे छै कतौ ने कतौ पूरा सिरियापुर के ग्रामवासी और आसपास के जते भी लोग छथिन हुनकर एहिमे जे छै बहुत बढ़ि चढ़ि कऽ सहयोग छै। और खासकर एहि मंदिर के जे छै बालकृष्ण चौधरी उर्फ ललन जी के द्वारा जे छै मंदिर के पुनर्निर्माण करायल गेलैए। हुनका सेहो बहुत बहुत धन्यवाद कि एहि मंदिर के निर्माण फेर से करवेलखिन है, पुनर्निर्माण करवेलखिन है। और एहि मंदिर के बारे में बता दी कि एहि मंदिर के चमत्कार के बारे में अहाँ सब गोटे सुनले हेबै कि मंदिर जे छै 1-2 गांव में नहीं, आसपास के 20, 25, 50 गांव के आदमी एतऽ आबै छथिन। ओतबे नहि, बाहर से लोग सेहो आबै छथिन, दिल्ली मुंबई से सेहो लोग सब एतऽ आबै छथिन, जिनकर रिश्तेदार सब के द्वारा कुछ मानल जाइ छै ओहो सब गोटे एतऽ आबै छथिन। और जे आदमी जे चीज एतऽ मानै छथिन हुनकर पूरा होबेटा करै छै, 110% छै कि पूरा होबेटा करै छै। तो यह मंदिर के चमत्कार छै, अहाँ सब गोटे देख सकै छियै। और ई छै मोहन बाबा मंदिर सिरियापुर। सबसे पहिले अहाँ सब गोटे के दर्शन करा दै छी मोहन बाबा से। तो चलो अहाँ सब गोटे दर्शन कऽ लिअ मोहन बाबा के। और सब गोटे जे छै कमेंट में फेर से जय मोहन बाबा जरूर लिख दियौ। और देख सकै छियै तऽ लिखल छै संत भगवान श्री मोहन बाबा। और एतऽ देख सकै छियै बोर्ड लगायल गेल छै जे कि 1968 में एक मंदिर के निर्माण भेल रहे और दोबारा से जे पुनर्निर्माण 3/11/2024 के फेर से भेल, जे कि बहुत ही खुशी के गप छै, बहुत ही नीक गप छै और बहुत ही सुंदर गप छै। तऽ अहाँ सब गोटे से इएह कहब कि मोहन बाबा के वीडियो छै तऽ अहाँ सब गोटे शेयर टा जरूर करबै और कमेंट में एक एक आदमी जय मोहन बाबा जरूर लिखब कि मोहन बाबा के कृपा से जे छै सब गोटे सुख समृद्धि से संपन्न रहू, नीक से अपन जीवन यापन करू। और एहि उपलक्ष्य में जे छै अभी मोहन बाबा के मंदिर के जे पुनर्निर्माण भेल इहे उपलक्ष्य में जे छै अभी देख सकै छी एतऽ जे छै अष्टजाम महायज्ञ के सेहो आयोजन कयल गेल छै और एतऽ जे छै अष्टजाम सेहो भऽ रहल छै। तऽ देख सकै छियै एतऽ अष्टजाम सेहो भऽ रहल छै, मंडलीगण के द्वारा जे छै अष्टजाम सेहो भऽ रहल छै, जेकि बहुत ही नीक तरीका से, बहुत ही सुंदर विधिवत तरीका से जे छै एतऽ पूजा पाठ के कऽ कऽ और एतऽ जे छै मोहन बाबा के पुनः स्थापित कयल गेलै ना। अहाँ सब गोटे देख सकै छियै, जब अहाँ सब गोटे एतऽ कोई भी आदमी प्रवेश करबै ओहिके बाद में देख सकै छियै मंदिर के भव्यता देख लियौ, कते बड़का मंदिर बनायल गेलैया और मंदिर के परिक्रमा सेहो कऽ रहल छी। ठीक छै, अहाँ सब गोटे एक बेर परिक्रमा सेहो कऽ लिअ एहि वीडियो के माध्यम से। ई भऽ गेल मोहन बाबा के मंदिर, मोहन बाबा के मूर्ति, और एक बेर जे छै परिक्रमा सेहो कऽ लै छी और अहाँ सब गोटे सेहो एहि वीडियो के माध्यम से परिक्रमा कऽ सकै छी। देख सकै छियै कि ई गृह जे छै भंडारा के लेल और कीर्तन के लेल बनायल गेल छै, भजन कीर्तन के लेल। तऽ एहिमे देख सकै छियै अभी भजन कीर्तन भऽ रहल छै। देख सकै छियै अहाँ सब गोटे के जे छै परिक्रमा सेहो करा देली, देख सकै छी। चलू अहाँ सबके ई बता दी कि मोहन बाबा के जे छै फेरसँ मंदिर के पुनर्निर्माण भेलै और फेरसँ जे छै मोहन बाबा स्थापित भऽ गेल छथिन नया मंदिर में। मतलब मंदिर के जगह वएह छै, खाली मंदिर भव्य बना देल गेल छै, मंदिर के भव्यता बढ़ि गेलैया और ई मंदिर देख सकै छी। और ई मंदिर जे छै बहुत ही चमत्कारी मंदिर छै। मतलब मंदिर के चमत्कार के बारे में जानते हैं। सबसे बड़का चीज बता दी मंदिर के बारे में कि एतऽ लगभग रोज 100, 200, 500 आदमी के भंडारा एतऽ रोज होइ छै। एहि आसपास के पूरा कैंपस में जे छै लोग भरल रहै छथिन भंडारा के लऽ कऽ। और ओ भंडारा होइ छै कैला, तो भंडारा हो के पीछा के जे रीजन रहै छै ओ ई रहै छै कि एतऽ जे भी व्यक्ति जे किछु भी एतऽ मानै छथिन हुनकर जे भी मन्नत रहै छै ओ मन्नत पूरा होइ छै। और ओहि उपलक्ष्य में जे छै जते भी आसपास के लोग छथिन ओ भंडारा करै छथिन। चलू आगा और अहाँ सबके जे छै मोहन बाबा मंदिर के पूरा कैंपस देखाबै छी और अहाँ सब गोटे कमेंट में जरूर जय मोहन बाबा लिख कऽ भरि दियौ। चलू और आगा अहाँ सब गोटे के देखाबै छी। आवाज कनि कम आबैत हैत कियाकि एतऽ अष्टजाम सेहो भऽ रहल छै, तऽ ओहिके लऽ कऽ हमरा ज्यादा तेज बाजऽ पड़ि रहल है, तऽ ओहिके लऽ कऽ जे छै कनि बहुत तेज बाजि रहल छी हम। चलू और आगा अहाँ सब गोटे के देखाबै छी। तऽ देख सकै छियै मोहन बाबा मंदिर के कैंपसे में जे छै राम दरबार सेहो छै। अहाँ सब गोटे के पिछला ब्लॉग में सेहो देखेले रही और अहू में देख सकै छियै राम दरबार के सीन भऽ गेल। और एतहु जे छै लोक सब गोटे एतऽ पूजा पाठ करऽ के लेल आबै छथिन और पूरा कैंपस के देख सकै छियै अभी पते नीक लागि रहल छै। पूरा कैंपस, पूरा कैंपस सजि गेल छै। वएह लऽ कऽ जे छै हम शाम में एलियै ब्लॉग बनाबऽ के लेल कि एतऽ देखियौ लाइट वगैरह सेहो लागल छै और कते नीक लागि रहल छै से देख लियौ। एतऽ लोक सब सेहो ग्रामवासी सब सेहो बैठल रहै छथिन, मंडलीगण बैसल छथिन कियाकि एतऽ जे छै अष्टजाम के कार्यक्रम सेहो भऽ रहल छै। और एतऽ जे छै आगाँ और अहाँ सब गोटे के देखायब कि एतऽ जे छै हनुमान जी के मंदिर एतऽ सेहो छै, जे अहाँ सब गोटे के देखेले रही पहिलहु और अहू वीडियो में जे छै अहाँ सब गोटे देख लिअ कि एतऽ जे छै हनुमान जी के मंदिर एतऽ सेहो स्थापित छै। देख सकै छियै। तऽ अहाँ सब गोटे वीडियो के माध्यम से हनुमान जी से सेहो प्रणाम कऽ लियौ और सब गोटे जे छै दर्शन कऽ लिअ हनुमान जी के सेहो। हम एक बेर वीडियो के माध्यम से चाहब कि पूरा मोहन बाबा कैंपस, मोहन बाबा मंदिर के कैंपस देखाबे के प्रयास कऽ रहल छी। चलू एक एकटा मंदिर सबसे पहिले अहाँ सब गोटे के देखा दी। देखियौ ई भऽ गेल अहाँके मोहन बाबा के मंदिर, देख सकै छियै मोहन बाबा के मंदिर, मोहन बाबा विराजमान छथिन। और एतऽ जे छै एहिके ठीक साइड में एतऽ जे छै अहाँके ई महादेव के मंदिर छै, भोला बाबा के मंदिर एतऽ सेहो छै। भगवान भोलेनाथ एतऽ विराजमान छथिन, सब गोटे दर्शन कऽ लिअ भोला बाबा के, देख सकै छियै। और एतऽ आगाँ में जे छै अहाँ सब गोटे एनी देख सकै छियै गणेश जी सेहो विराजमान छथिन। तऽ एतऽ जे छै गणेश जी के मंदिर एतऽ सेहो छै, देख सकै छियै गणेश जी के मंदिर सेहो भऽ गेल। और ओहिके बाद में एहि काज जे छै अहाँके राम दरबार और हनुमान जी के मंदिर एतऽ सेहो छै, देख सकै छियै लाल मंदिर। तऽ इहे भऽ गेल अहाँके मोहन बाबा मंदिर के पूरा कैंपस। पूरा कैंपस जे छै अभी सजल छै, कते नीक लागि रहल छै से देख लियौ। एतऽ सजाम भऽ रहल छै, ओहिके आवाज के कारण हमरा कुछ तेज बोलऽ पड़ि रहल है। चलू एतऽ कुछ लोग और छथिन जिनका से बातचीत करब मंदिर के बारे में। मंदिर के चमत्कार लोग किया आबै छथिन? मंदिर में बाबा के बहुत ही शक्ति छै। बाबा के 200 साल से पूजा भऽ रहल छै एहिजा। हाँ, 200 साल से पूजा रहल छै। आइ जे कोइ जे मन्नत मांगै छै हुनका पूरा होइ छै, बुझलियै ने। ताहि लऽ कऽ बहुत दूर दूरसँ आदमी सब एतऽ बाबाके दरबारमे पूजा करऽके लेल आबै छै। एहिजा प्रत्येक दिन किछु ने किछु जरूर भंडारा होइ छै आ यार प्रसाद चढ़ै छै। एहन कोन दिन नहि छै तऽ बाबाके प्रसाद चढ़ै छै। ताहि दुआरे जे कोइ छी यदि दिवाली छठि में घर आयल छी तो जरूर आओ बाबा के दरबार में। बाबा के दरबार एकदम सज चुकल है। कते लोग देखथिन ई वाला ब्लॉग? 1 लाख 1 लाख के पार भ जेथिन। मंडलीगण के लेल जे छै एतऽ नाश्ता के व्यवस्था सेहो कयल गेल छै। तऽ अहाँ सब गोटे के जे छै एहि ब्लॉग में हम देखेलहुँ हैं कि मोहन बाबा जी के मंदिर के जे छै पुनर्निर्माण भेलै ने, और जे कि मंदिर 1968 में शायद बनल रहन, और ओहिके बाद जे छै काल्हि जाकऽ यानी 3/11/2024 के पुनर्निर्माण भेलै ने मंदिर के, जे कि बहुत ही खुशी के गप छै कि निर्माण भेलै ने। और हमरा साथ में अभी छथि ललन जी, ललन चचा, जे कि हिनका द्वारा जे छै मंदिर के पुनर्निर्माण कयल गेलै ने, और ई बहुत खुशी के गप छै। तऽ हिनकासँ हम सेहो कुछ बातचीत करऽ चाहब जे चचा के मोन में जे छै हिनका मतलब बाबा के प्रति की श्रद्धा छनि कि मंदिर के फेरसँ पुनर्निर्माण करेलखिन हँ। तऽ दू शब्द हम चाहबनि जे चचा जी अपन सेहो एहि ब्लॉग में अपन जे छै संबोधन अपन किछु देथिन। सबसे पहिले तऽ अहाँके हम बहुत बहुत प्रणाम कऽ रहल छी, और बहुत खुशीके बात छै कि अहाँके मतलब अहीँके द्वारा जे छै फेरसँ पुनर्निर्माण कयल गेलै ने, ई बहुत खुशीके गप छै। और ई मंदिर जे छै 1-2 गाँवमे नहि, 20-25 गाँवमे जे छै लगभग 20-25 गाँवके लोक आबै छथिन, आ ओतबे नहि नेपाल उपाल से सेहो लोक आबै छथिन, दिल्ली मुम्बई से सेहो, पंजाब से लोक आबै छथिन। हिनकर कृपा मोहन बाबा के एतेक मतलब अथाह छनि जिनकर कोनो अथी नहि छै। लाइट के प्रॉब्लम के कारण कनि अंधेरा हैत, लेकिन कोनो दिक्कत नहि छै, हम रुकऽ वाला नहि छी। जे भी छै हिनका से बात करऽ के लेल हम तैयार छी, तऽ हम बात करबे टा करबै। और एहि वीडियो में जे छै एकटा जोश उत्साह देखैत हैब हमरा, ताकि बहुत नीक लागल ई सुनि कऽ और ई देख कऽ जे मोहन बाबा जी के मंदिर के फेरसँ पुनर्निर्माण भेलै। बहुत बड़का बात छै, बहुत खुशीके गप छै। तऽ अभी हमरा साथमे छथि ललन चौधरी जी, और हिनकासँ सेहो बातचीत करबनि कि मंदिर निर्माण के प्रति हिनकर की आस्था छनि, की हिनकर सोच छनि, से दू शब्द रखथिन। जी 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 कहियौ। एहिठाम बड़ा जंगल छलै जी, बाबा के कोनो जगह ठौर नहि छलनि बढ़िआँ, एकटा खोपड़ी छलनि। जी जी। हमर पिताजी द्वारा जी एहि मंदिर के निर्माण 1968 ईस्वी में कयल गेल छलै। अहीं के पिताजी के द्वारा कयल गेल? जी जी जी। ओहिठाम अपने के बगल ने भरि डाँड़ पानी बहैत रहै, कीर्तन भवन में व्यवधान होय। पुनः हमर पिताजी चारू बगल से ईंटा से घेर कऽ ओकरा अपना तरफ से भरवा कऽ फेर ओकरा सोलिंग कऽ कऽ प्लास्टर करवा कऽ जे ताकि लोक आबि सकै ओहिठाम, बढ़िआँ से कीर्तन भजन कऽ सकै, साधु भंडारा भऽ सकै। मंदिर बनला के बाद बाबा हमर एतेक विख्यात भऽ गेलखिन जे एक गाँव की 100 गाँव के लोग अखनी ठाम अबैया। कोनो दिन एहन नहीं है जे कम से कम 200 से 500 साधु भंडारा नहीं होइया। कोनो महीना एहन नहीं है जे महीना में कम से कम 10 टा श्याम 10 टा सुंदरकांड हिनका ओहिठाम नहीं होइ छै। तैं ई देखैत हमरो आब अवस्था लगभग 70 बरस के हुआ जा रहा है। हम कहल मंदिर पुरान भेलनि, भऽ सके ढहि जेतनि, गिर जेतनि, तऽ हम अपना जीवन में अपना पिताजी के कैल के बचा कऽ राखी, एहिके लेल ओहि मंदिर के हम हटा कऽ बाबा के मंदिर के पुनः निर्माण कैलियै। आ ओहिमे काल्हि 3 तारीख के बहुत लोग के सान्निध्य में बाबा के ओहिमे स्थापना केलियै। 2 तारीख से सुंदरकांड अष्टजाम चलि रहल है। ये अपना के अनवरत 5 तारीख तक चलत। काल्हि बाबा के 3 तारीख के स्थापना के बाद जतेक संभव भऽ सकल साधु भंडारा के लिए जे जतऽ होइ सुनैत होइ कतहु बाबा के स्मरण करबै आ हिनकासँ जे मंगबनि ई मनवांछित फल दै छथिन सबके। इएह कहि कऽ हम अपना वाणी के विराम दै छी। अपने से किछु हम 2-4 टा प्रश्न सेहो करब। अपने से ई कहऽ चाहै छी कि मंदिर के निर्माण जे छै 1968 में भेलै, लेकिन एहिसँ पिछला वीडियो जे हम बनेले रही ओहिमे बाबासँ सेहो बात भेल रहनि, एतऽ के जे महंत छथिन हुनकासँ बात भेल रहनि, कहले रहथिन कि 200 साल पहिले मोहन बाबा आयल रहथिन। की बात छै? 200 साल या 250 हमरा सबके जे पितामह रहथिन ओहो हिनका देखने नहीं रहथिन, ओहिसँ पूर्व आयल रहथिन। हमर जखन दरवाजा है वही के आगा में हिनकर मंदिर रहे। जेना कहावत छै सुनी सुनाई हमसब कहै छियनि जे पूर्वज सब कहै छथिन से ओहिठाम रहथिन, कीर्तन भजन होइत जाप करथिन। गाँववाला हुनका लग श्रद्धापूर्वक हमेशा 10, 20, 25 आदमी रहथिन। जहिया हुनका जकरा जे कहथिन कोनो मनवांछित फल ओहि आदमीके मिलैत रहतै। कहलखिन 3 दिन पहले समूचा गाँव के बजा कऽ हम परसू अते बजे में हमार शरीर त्याग हैत। अच्छा, पहले कहि देलखिन? जी, 3 दिन पहले, 3 दिन पहले टाइम में हमर शरीर त्याग है जी। तैं गौआ सब कानऽ लगलनि जे बाबा हमरा से की हैत। तब कहलखिन कोनो बात नहीं, हम जगह देखा दै छियौ, हमर समाधि ओहिठाम दऽ दिहे, जे श्रद्धासँ अखनी हमर पूजा करऽ पात एहिठाम हमरा भोजन करबै छै ओहिठाम हम तऽ आब नहि रहब, हमरा नाम पर हम साधु भंडारा करैए, कुमार भोजन करा दही, जे फल अखनी मिलै छौ ताहिसँ कए गुना अधिक फल मिलतौ, वएह होइ छै सरकार अखनी एहिठाम। बहुत नीक बात छै। और सबसे बड़का बात कि अहाँके बहुत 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 धन्यवाद कि अहाँ एते पैघ काज करेलियै, बहुत बड़का धन्यवाद अहाँके जे एते पैघ काजके अहाँ जे छै सम्पन्न करबेलियै। वो हमरा से नहीं भऽ सकलै, बाबा के हम प्रेरणा छनि जे हम कह पहिले हमर पिताजी केलखिन, हम उम्मीद करै छी से हमरा सबके बाल बच्चा सेहो एकरा निर्वाह करत। मंदिर में बाबा के मंदिर में मिनिमम साल में लाखों रुपैआ चढ़ौना चढ़ै छनि, लेकिन ओहि मंदिर में आइ तक हम 1 रुपैआ नहि कोनो लागत देलियै, जे होइए एकटा बल्बो तक ओ हम ओहिमे पूर्ण करै छी। आ उम्मीद है लोग अखनो कहलथि जे ओहिमेसँ एहिमे किछु लगतै, हम कहलियै नहि, जा तक हमर साँस रहत ता तक ओहि मन्दिरमे सँ ओहि पेटीमे या गौआके किनको एक नया पाइ नहि लगतै, जे जरूरत हेतै हम श्रद्धापूर्वक ओकरा वहन करऽके लेल हमेशा तैयार छी। अहाँके श्रद्धाके जे छै बहुत बहुत मतलब प्रणाम छै, नमन छै कि अहाँ एते पैघ काज करेलियै। और चलू ओहिके साथमे जे छै अहाँके हम बहुत बहुत धन्यवाद करऽ चाहै छी। और अहाँ सब गोटे जे देख रहल छियनि हुनकोसँ जे छै कहऽ चाहब कि हिनका द्वारा जे छै बहुत पैघ काजके जे छै सम्पन्न करायल गेलै ने, और बहुत बड़का बात छै कि मोहन बाबाके मन्दिरके जे छै फेरसँ पुनर्निर्माण भेल। और एहि ब्लॉगके जे छै अहाँ सब गोटेके हम देखाबैके एकटा प्रयास केली कि ब्लॉग अहाँ सब गोटे केहन लागल से कमेंटमे जरूर बतायब। और अहाँ सब गोटे से इएह चीज एकेटा बात कहब कि ब्लॉग के जे छै खूबसँ खूब शेयर करियौ, अल्लर बल्लर वाला वीडियो सब खूब चलै छै तऽ मोहन बाबा मंदिर वाला वीडियो सेहो खूब चलक चाही। और अपना मिथिलांचल के जे बहुत ही प्रसिद्ध मंदिर में से एकटा मंदिर छै तऽ ई मंदिर के वीडियो जे छै सेहो खूब चलक चाही, हर मिथिलावासी तक पहुँचक चाही, हर आदमी के वीडियो के शेयर करऽ के है और हर आदमी जे छै कमेंट में जय मोहन बाबा जरूर लिखबै। चलू भेंट करै छी दोसर वीडियो में, तब तक के लेल अहाँ सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद।